धोती कुर्ता चादर पाग जे छूटि गेल हन, हमर जे वेशभूषा भाषा हमर सभ्यता संस्कृति ई मिथिला सनक दुनिया में नहीं। बाबा नागार्जुन कहे छला जे हमर जे ई पाग ई पूरे विश्व के माथ पर जाना चाही और ई दे वाला के है। हम अहाँ कही जब हम गेल रही सदन के अंदर में अपना वेशभूषा मखान के माला पाग चादर में, तो साउथ के लोग पूछे ई मखाना के संबंध में ई क्या है, और हमरा सबके तो पग पग पोखर माछ मखान आ आइ सबटा के प्रदर्शनियों एहिठाम लागल है। तो आइ हम बुझू जे एहि मखान के बढ़ावा ल आइ मत्स्य संपदा योजना से 10,000 करोड़ हमरा सबके भेटल हन। और श्रद्धेय वाजपेयी जी राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्र 2002 में देने रहे, लेकिन फिर हमरा सबके 5 में वापस भऽ गेल छल। फेर से एकरा 18 साल बाद राष्ट्रीय मखाना केंद्र भेटल। श्रद्धेय वाजपेयी जी मिथिला 2 भाग में बटल, ओकरा 34 के टूटल मिथिला के 2 भाग मिथिला के एक करे ला प्रथम प्रधानमंत्री जाके निर्मली भवटियाही में ओहि मिथिला के जोड़लनि। और अखन कोसी रेल महासेतु के देशक यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी 516 करोड़ से आब सहरसा दरभंगा ट्रेनों के सुविधा भ गेल। हम मिथिला के लोग के कहाँ एलो हन, ई मंच पर तो सब दलक लोग सब तरहक लोग सांस्कृतिक कार्यक्रम सब अपन अपन बात रखे ला आबै छै। और आइ मिथिला के लोग के वास्ते आब जे अहाँ लोकनि एतऽ 4-4 गो 5-5 गो गेस्ट आबि जाइ छलै तहन पेशेंट के लऽ के, आब सेहो नहि आबऽ पड़त। आब देशक प्रधानमंत्री दरभंगा जाके और एम्स के ओहिठाम शिलान्यास कऽ